नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम राधे भाई एक बेर फेरसँ उपस्थित छी अपने लोकनि के बीच राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यमसँ और उम्मीद करै छी जे जहिना स्नेह, प्रेम, प्यार अपने लोकनि दैत एलहुँ हे, तहिना दैत रहबै। हमरे एकटा शायरी छै, सुनने हेबै अहाँ सब। नहि लहैया तऽ लहरा नहि लगाउ। लहरा कहै छै लिपस्टिक के। सबके लिपस्टिक सूट नहि करै छै। हँ, एगोटा के देखलियनि हरियर लिपस्टिक तऽ कहलियनि ई की? तऽ नहि, हमरा प्रकृतिसँ बेसी प्रेम अइ। हम ललका। एक गोटाके देखलियनि ललका, कहलियै ई की? तऽ ई श्रृंगारके निशानी छै, ई हमर सुहाग भागके निशानी अइ, तैँ लगेने छी। हम कहलियै जे ई हरियरका, ललका। तऽ हरियरका वालीके पुछलियै, जाइए, अहाँ ललका किया नहि लगबै छी? हमरा कहलै जे नहि बुझलियै, हमर बौआके पप्पा हरियरका देखै छथिन तऽ फ्री रहै छथिन, ललका लगा लै छियै तऽ ओतहि रुकि जाइ छथिन। हम कहलियै, वाह रे वाह, कतेक होशगर गप छी। तऽ महिलाके श्रृंगारके जँ गप करी तऽ हमर अहाँ सब एकटा बुचियाके बियाह सुनने छियै। बहुत शुरुआतमे हम देने रही जे हे गे बकलेली छै नाकक नकलेल। ई हम अपन देखल चीज कहै छी। ओना हम एखन एकटा घटना अपने लोकनिके सुनाबी। हमरा एम पी जाइके अवसर भेटल, मध्य प्रदेश भोपाल गेल छलहुँ कार्यक्रम करऽके लेल। तऽ ओतऽ जे गेलियै तऽ ओतऽ एकटा हमसब एहिना रहियै चौक पर मे ठाढ़, तऽ ओहिठाम एकटा बस एलै। तऽ बस एलै तऽ ओहि बसके कंडक्टर कहै, नाचने वाले सवारी उतर जाओ, नाचने वाले सवारी उतर जाओ। हम कहलियै, हो बाबू, एहिमे से जे सवारी उतरतै ओ नचतै? ई नाचने वाले। तऽ हम अपनामे गुनधुन केलहुँ। जे हमरा सङ्गे रहथि, हुनका पुछलियै जे भाय, ई नहि बुझलियै जे नाचने वाला वाली सवारी कहै छै किया? देखलियै, एगोटा हमरा आबि कऽ तुरन्ते पूछैया कि भाई साहब, नाचने वाली बस चली गई? तोरी के, इहो कहै छै नाचने वाली बस चली गई, तऽ बसो नचै छै की? एतबे में फेर उम्हर से सुनलियै जे नाचने वाले बस आ गई, नाचने वाले सवारी चढ़ो, नाचने वाले सवारी चढ़ो। कोई नाचने वाली बस, नाचने वाली सवारी, कुछ समझ में नहीं आवे हमरा हौ बाबू। एतबे में एकटा हमरा बूढ़ा ओतऽ भेट गेला। हम पुछलियनि जे चचा, ये क्या है आपके यहाँ, नाचने वाले, नाचने वाले? के बेटा, क्या बताऊं, ये बहुत बड़ा कंफ्यूजन है यहाँ पर। हम कहे, क्या? तो एक हमारे गांव का लड़का था, उसको रॉ में नौकरी हुआ। वो बेचारा गांव आया, तो गांव आया तो वहां वो गया थाना में पहले अपना एंट्री दर्ज कराने के लिए। तो थाना में गया तो दरोगा नहीं थे। तो इन्होंने पूछा, जो दरोगा साहब कहाँ हैं? तो दरोगा साहब नाचने गए हैं। अब वो बेचारा कंफ्यूज, ये यहाँ पर दरोगा साहब नाचने क्यों गए? वो बेचारे थाने से उठ करके एसपी के यहाँ चले गए। एसपी के यहाँ गए, वहां भी उन्होंने पूछा कि जो एसपी साहब कहाँ हैं? तो साहब तो नाचने गए हैं। सो कोई ऑफिस नेताजी नाचने के लिए आने वाले हैं। तो सब कंफ्यूज जे नाचने वाले, एसपीओ साहब नाचऽ लेल गेलथि ये, नेतोजी नाचऽ लेल आबि रहल छथिन, दरोगो जी नाचऽ गेलथि। ओ बेचारा के कंफ्यूजन, ओ पता लगबैत लगबैत जाहिठाम नेताजी के भाषण रहनि ताहिठाम पहुँचलै। ओ पहुँचलै जे ओतऽ, तऽ ओतऽ देखलकै नेताजी के भाषण भऽ रहल यऽ, सब एसपी दरोगा ओहिमे लागल यऽ। तऽ ओतऽ के लोक के पुछलकै जे आप लोग कहाँ के रहने हैं? तो हम लोग नाचने वाले हैं। कह, आप लोग नाचने वाले हैं? सब नाचने वाले ही हैं? तो हाँ, हम लोग नाचने ही वाले हैं। चल के ओ नाचने वाली। तब ओहिमे से एकटा बूढ़ी रहथिन, ओ कह, ये बेटा, ये मेरे गांव का नाम है नाचने, ये नाचने मेरे गांव का नाम है। तब ओहि आदमी के समझ में एलै, लेकिन ओहि गाम के नाम नाच छलै, नचने छलै, लेकिन लोक ओकरा अपभ्रंश बना देने रहै, नाचने कऽ देने रहै। तकर परिणाम देखबे केलियै जे बसो नचैत रहै, कंडक्टरो नचैत रहै, पैसेंजरो नचैत रहै, दरोगो साहब नचलखिन, एस पी ओ साहब नचलखिन, नेतोजी नचलखिन। तऽ लोक कहै छै जे नाम में क्या रखा है, लेकिन हम कहै छियै, जिसने भी मजा चखा है वही समझता है कि नाम में क्या रखा है।